दरभंगा के जलवार गांव से एगो संगीत के पाछू पागल लड़का, जी हाँ, अपन मेहनत और अपन अद्भुत लगन से, अपन गायकी से आइ मिथिला के स्टार छथिन। जी हाँ, हम बात कर रहल छी प्रकाश झा सिंगर के, जिनकर प्रशंसक के संख्या जे छै दिन प्रतिदिन बढ़ि रहल छै और लगातार जे छै हुनका चाहे वाला के संख्या बढ़ि रहल छै मिथिला में, और हर घर घर में हुनकर गीत आब बाजऽ लगलैया और आइ के डेट में ओ मिथिला के स्टार छथिन। और बता दी, वीडियो बनाबऽ के कारण ई छै जे आइ हुनकर जे छै जन्मदिन छै और झोली भरि भरि के पूरा मिथिलावासी से हुनका प्यार मिल रहल छै। मिथिला मसाला परिवार के तरफ से हुनका फोन कऽ कऽ विश कयल जाओ। चैन हो करार हो मेरा इश्क हो मेरा प्यार हो बरसों। हेलो, नमस्कार प्रकाश झा जी, हम मिथिला मसाला न्यूजसँ दीपक झा एंकर बाजि रहल छी। आइ अहाँके जन्मदिनके बहुत बहुत शुभकामना। आओर अहाँ किछु कहियौ, ओहिसँ पहिले अहाँके क्लियर कऽ दी जे अखन अहाँके पूरा मिथिला सुनि रहल अइ। अपने मिथिला मसाला न्यूज पर लाइव फोनिंगमे छियै, तऽ की कहऽ चाहि रहल छियै पूरा मिथिलावासीके? दू लाइन। देखियौ, अहाँ तऽ गायक छियै आओर अहाँके गायकी पर तऽ पूरा मिथिला दीवाना छै, तऽ सिर्फ गायकीमे अहाँ दू लाइन कनि सुना देबै तऽ जे अहाँके प्रशंसक सब छथिन हुनका बड़ा खुशी हेतै। आओर जेनाकि आइ हमर जन्मदिन छै, हम रातिसँ राति 12 बजेसँ लऽ कऽ एखन तक लगातार कॉल, मैसेज, बहुत सारा प्यार, आशीर्वाद, लोग बधाई दऽ रहल छथिन। हमरा बहुत खुशी भऽ रहल है आओर हर बर्थडे हमर स्पेशल रहैया। हमर जतेक भी श्रोता छथिन, जे हमरा चाहै छथिन, हमरा बहुत रास विशेष आबि रहल है आओर बहुत बहुत धन्यवाद। आउ, एकटा सुन्दर सन गीत सुनाबो जा रहल जी। छी। जी जी। एकटा मिथिला वर्णन सुनाबो जाइ छी। जी। हमरा गौरव, हम छी मैथिल, हमर शान मिथिला। हमरा गौरव, हम छी मैथिल, हमर शान मिथिला। हमरा लागे सबसँ पावन अपन गाम मिथिला। हमरा लागे सबसँ पावन हमर गाम मिथिला। वाह वाह! ई एकटा देखियौ, गायक तऽ बहुत होइ छथिन जे गाबै छथिन बड़ा मधुर स्वरमे, लेकिन प्रकाश झा जीके जे आवाज सुनि रहल छियै फोन पर, जे जेना ई बाजै छथिन तऽ बुझाइ छै मुँहसँ फूल झड़ि रहल छै। एनाहिते आशीर्वाद बनेने रहियौ प्रकाश झा जी पर। आओर दिन प्रतिदिन जे छथिन बहुत मेहनती छथिन आओर अपन लगन, अपन मेहनतसँ, अपन गायकीके दम पर आइ मिथिलाके स्टार छथिन। आओर बहुत बहुत शुभकामना मिथिला मसाला न्यूज के परिवार के तरफ से, पूरा मिथिलावासी के तरफ से। बहुत बहुत धन्यवाद प्रकाश झा जी। धन्यवाद। तऽ अपने अखन सुनलियै प्रकाश झा जी के आवाज और प्रकाश झा जी के सपोर्ट करियौ। और जे भी सिंगर छथिन, जे भी बढ़िआँ टैलेंटेड, बढ़िआँ काम कऽ रहल छथिन मिथिला मैथिलीके लेल, हुनका लेल मिथिला मसाला न्यूज समर्पित अछि।